नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखबाके होय तऽ मैथिली परिवार यूट्यूब चैनलके शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट सेहो करू। आओर हँ, अगर फेसबुक पर छी तऽ हमर एकटा पेज चलै छै मैथिली परिवारके नामसँ, ओहिपर जरूर अहाँ आउ। धन्यवाद। ये रंग लिया रंग, ये गुलाल लिया, ये लाल लिया, पियर लिया, उजर लिया, सब रंग लिया। ये सतरंगा लिया, दीदी लेलखिन, काकी लेलखिन, चाची लेलखिन। ये आबै जाउ। ये नीक नीक भूत वाला कैप लिया, कुत्ता बानर वाला सेहो लायल छियै। होली में पहिन पहिन के जे धिया पुता से लेके बुढ़बा तक नोचै छै, सेहो लायल छियै। आबै जाउ, आबै जाउ, आबै जाउ, आबै जाउ। ए लै जाउ ये घर भैया। ये सब साल तऽ लै चलैया, की जाने गेलियै मुन हमर घुसल है, कोनो भेटो नहि होइ छै। ये आबै जाउ, ये लै जाउ, लै जाउ। लाल पियर रंग रंग लिअ, ये गुलाल लिअ, ये सब रंग के अबीर लाल छियै। ये आबै जाउ। ये बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। होली एहन परब छी जे हमर दाई, हमर माय सब कोई गांव में बेचे घूम घूम के। बाप रे बाप, रंग बिरंग के रंग आ अबीर आ मुंह में लगाबै छै ने कुत्ता बानर भूत वाला, से एक छिट्टा लेलियै ये आ बिका गेलै। आरो छिटते छी, जाइ छी आगाँ बेच लै छियै आ चलि जेबै घर। ये आबै जाउ ये। अरे बाप रे बाप, गाड़ी आबि गेलै बगलमे। ये मार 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 पबजी। चिकन डिनर करै छी हम, चिकन डिनर। रंग लिया, लाल लाल अबीर लिया, ललिया रंग वाली आबि गेल। आबै जाउ, आबै जाउ। रंग लिया, गुलाल। ये कोई निकलबो नहीं करै छै। ए रंगमा जी। के छी? ए ना भाई, ना भाई, ना भाई, ना देख तो बाद में हम लोग खेलबे पबजी। हां, हम लोग पहले एकरा सामान ली। राखो, राखो ना। कथी करी बेटे हो? आ कथी करता? होली के सामान सब छी। रंगुला नहीं भारी छी, लेबे के या तऽ बाजू न तऽ एना एना नहीं रख बाबू। लेबे के या? अरे लेबे के मन तबे त देखै छियै। हाँ तऽ नीक जगह धीरे से रखबाऊ। एक कोटा चीज टूटत तऽ हम धरबा ले पाई जेबी में से झाड़ ले। हाँ, धीरे से रखू। एमे गे। बैठ बैठ बैठ। कते में दै छी तू? आय? कते में दै छी? पाई से दै छियै। हां, पाई से में। कै रुपया में? कै रुपया में की लेबै से ने बाजू। ई केना छौ? ई हमरा भाई के लाल पिचकारी छी। है ई लाल पिचकारी छै? ई ना, ई त मा है, एना नहीं छुओ। ई है तऽ केना छुबियै? हाँ है, हाथे हाथे किया कर छी? पाई लागल छी ना। है तो ई देखै छी। बाप रे बाप, तो सामान तो बहुत अच्छा अच्छा सामान है। है, सामान इम्हर छै की इम्हर छी? नहीं नहीं, एते एते देखै छिलो, एते देखै छिलो। हाँ, राखू तऽ। बाप रे बाप, कते बड़का बड़का सामान तोल हो। सामान देख के जीभ में बड़का बड़का पाई लागल छै तऽ बड़का बड़का सामान छै। हाथ हाथ से किया छुए छै? गंदा ना भऽ ई केना जेतै? छै पिचकारी? हाँ? ई पिचकारी एहन कहियो देखने नहीं होबै। ई हमर भाई के लाल पिचकारी छै। गोल छै ने? ऐसे हमहूँ सब खेलै छी। गोल छै। हाँ, लम्बो छै। छी। आई इहो बहुत बड़का हो सामान। हाँ? तोल कते दाम होतो सामान के? कोन सामान के? आई सामान के। ई माय गे, ई बोमला तऽ तकै छी हमरा दोकान में। सामान कते में है? देखै छी नीक देखै। अहाँके की लेबे के या ई की? सामान लेबे की? की है? अरे सामान लेबे के आ सामान बैसू। तऽ देखै बैसू, पहिने बैसू ने। छी। हाँ, बैठू ना, बैठू ना, बैठू, बैठ के देखै छी। अब ऐसे ही। बाप रे बाप, कते निमन निमन तो सामान सामान देख के हाँ। हम की मन लेबे करे के छै कि या हम बाजू ना। सबटा ले लिए। कते अच्छा सामान देखियौ देते ना। होली में अहाँके सामान बहुत बच्चा बढ़िया से है। लेके बुढ़वा तक ही पहिन के नचै छै। सामान लेबऽ के है हमरा। बुरा न तऽ सामाने लऽ के आयल छी मालिक। आँय? सबटा कै सामान रुपया देख रेट छै? आँय? कै कते में दै छी रुपया तू? सामान कते में दै छी? ई अहाँके सामान ई के दू रेट सौ कै के रुपया छी। है? कै टका में दै छी तू? हे, हाथे हाथे नहीं करू, एना नहीं करू। अरे तऽ सामान देखबे ने तऽ एना ले लेबे? रंगो छै, रंगो जब तक छै। देखबे हम बढ़िया से देखाबै नीक से देखबे तब ना सामान लेबे। हम उघार उघार के देखाबते छी तऽ अहाँके हाथ लगाना जरूरी यऽ? हाँ, तऽ हाथ नहीं लगाबे तऽ केना लेबे? हाथ लगाबे, देखबे। तहन निमन से लेबै। कनि चाप चुप के देखबे, अगर निमन लगबे तब ना हाँ। लेबे। देखू, कनिको चपली आ फूटल हाँ। तऽ बुझ रख, पाई हम धरबै ने बिना जायब नहीं एतऽ से। ना ना, से तऽ देखै छी अहाँके जे बाप रे ये बाप। रंग के डिब्बा छै। अहाँके आँख ये कि फाल आलू के फाक ये, सुझै नहीं है। एहिमे छेद यै। ना, आँख में ककरा छेद नहीं रहै छै। अहाँके आँख में आँख बटम है। लागल यऽ। ई आँख है। हे, लाउ ना। है, तू देखै कतऽ देख लिअ, टूटत तऽ है, पाइ नहि धरबा टूटत। लेब। हम बहुत खतरनाक आदमी छी। पहिर कऽ देखू ई ने, घर पहिर यऽ कऽ। है अहाँके। सुनू, अहाँके डेरा कतऽ छै? पहिर कऽ। हे, हाथ केला छुए छियै? नहि तऽ हाँ ना कहले, सुनू ना, अहाँके डेरा कतऽ छै? हमर डेरा? हाँ। हाँ, लेकिन मधुबनी। नहि, बढ़िया नहि छै। डेरा में माल नहि तऽ बढ़िया होलसेल नहि में जाके हम माल लेबै। बढ़िया हाँ। ला, सुनू ना, की अगर एतऽ अगर नहीं पहुँचा दे तो होलसेल में जाके तो डेरा में लेके एबो। सामान तो बहुत बढ़िया बढ़िया सब रखो। एतबे ल लेब तऽ अहाँके तऽ भइए जायत, होलसेल में जाना जरूरी छै। से तो देखे छी कते अच्छा अच्छा सामान सब रखल। देखियौ कते अच्छा छै। हाँ हाँ, ये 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 देखे छली। हाँ हाँ, कते हमर घर मधुबनी छी। हाँ, मोबाइल गिर गेल अहाँके। हाँ, मोबाइल गिरते अभी किछु और एखन गिरते। सब चीज गिर सकै छै। सामान गिरतै? सामान देखऽ के छै ने, सब चीज गिर सकै छै। सामानिये सब छै, लेबे के यऽ तऽ बाजू ने, हम जायब। हाँ देखे, हाँ ले देखऽ लेबे, तऽ लेबे दिअ। की, लेबे की देखऽ दिअ। सामान लेबे तो आले तो तोरा रुकल लियो। कते नीमन नीमन देखते दोस्त, तू लगा के केना लागे तोरा, लगा ना माथा में। ए मलिंगा छै, लसित एकटा मलिंगा। तू लगा के देख ना केना लागे छै, देख नीमन नीमन सामान है। आ ई तू लगाबही त? अरे रुक ना, हम अपने से देख ले छी, हम ई नहीं लगाबे, हम जे लगाबे हम देख, तू सब पिन के देख ना, हम देखे छी सामान सब तब तक कते कते केना केना सामान ई सब के बात के हाँ छै। तऽ देखू ने, जल्दी देख- करू ने, साँझ देखै छी। पड़ल जाइ छै, नीक हमर लागै धिया पुता हौ। कानै हाँ छै। नीक तऽ बुझाइ लसित छै। मलिंगा। हाँ बड नीक लागे ए नीक लागैया। हाँ, बहुत बड़ अच्छा नीक छै। लागैया, चुहा चुहारे जकाँ लगै छी। हाँ नीक लगैया। नीक लागे है। हाँ, जे माय गे लुखिया जकाँ लगैया, देखू ने। लुखी जकाँ लगैया। हाँ, सुन्दर। सुन्दर। हाँ, लाउ। तहन एहि के रुपैआ कै रुपया छै? तऽ सामान लाबू ने, पाइ लऽ के आबू ने। अरे सामान लेते तब ना पाई देते, देखना करे छियै। पाइ लाब तऽ सामान देब, लाउ। एहन दुकानदार एले हड़बड़ हड़बड़ करे छै। आइ भोरे से कक्कर मुँह बानर के देख के उठलियै जे एकोटा बिक्री नहि भेलै, भगवान देलक। कथी दिअ? तो सामान सब देख के मन करे छै कि सस्ता किन ली। तऽ पाइ लाबू आ सामान लऽ लिअ, एहिमे रोक छोक छै, हम तऽ बेची कै रुपैआ होय तऽ पूछ। चारि हम पूरा तऽ लेबे सामान द्वारे के। बैसल छी, अहाँ खाली कहू ना कते में दे दी। सुनू ने, हमरा 800 रुपैआ दऽ दिअ आ ई पूरा लऽ लिअ। ना ना, ई नहीं पूरा नहीं लेबो, 800 रुपया में देबे। इहो दुनू छै एहिमे। इहो दुनू छै। 800। हाँ नहीं 800 नहीं, 150 टका। कते देब? 150 टका। ना, घाटा लागि जेतै मालिक। 150 टका में ना सबटा देबै। 150 में, 150 में एक प्लेट भात तरकारी तऽ ई चौक पर बुआ पर तऽ देबे नहि करै छी। लाउ। रुकू ना, दूध तोड़ि के अच्छा, ना देखै धरपर छी धरपर करे छै, रुकू ना, बड़ा ले छी ना, धरपर लेबे देखा द्वारे दिअ ने करे सामान छी। सब, कहीं देखा दिअ ने, हाँ कहीं देखा दिअ ने सामान सब। ये बचाओ ये दीदी सब, ये लिव लिव लिव, ये होली के रंग बिरंग गुलाल लाल छियै, अरे रंग लाल दोस्त, छियै। आरो सामान छै, बढ़िया नीक सामान। बिका जेतै मालिक तऽ चलि जेबै ने घर। हाँ, ई एना सामान देखबै तऽ एना से तऽ केना के तऽ चले आयते। हाँ अरे बाप, कते नीक लागे है देखे में, देखे ना दोस्त, बहुत बढ़िया। टूटल छौ, ई टूटल। ई सामान देखे पहिने। जे पहिन के रखना दोस्त, तू तो छोड़ दे छियै हाँ, सब। देखै छियै। नीमन नीमन सामान सब छै, कते अच्छा अच्छा जे भूत माय वाला गे, मौका हमरा सब छै। बुझाइए कि छोरा सब लफुआ छै। हाय, नहि छुओ। अरे बाप, एमे दोस्त हमरा के तीनटा देखिए, चारटा आदमी देखिए। देखा जाय छै भूत जका। कहै छी, पहिन के धिया पुता छै। कहै छी, ए, हल्ला कर, रे चल ना। बुझा। ए, हल्ला कर, ये कहै छी, ए, मने हमर सामान दऽ दे। अरे हमर सामान दऽ दे। रे, रे, बड़ी खसुआ। सुनू ना। कहाँ कुछ कहै छै, कहाँ सामान सामान दे दे, सामान दे देखै छी। सामान लै छी कि छेड़छाड़ करै छी? देखू कहाँ ने, कुछ कहै, तोरा छेड़छाड़ करै छै। हम तऽ छेड़छाड़ नहि करै कथी कर ले छलियै। तोरा? सुन्दर छवि। अरे तोरा देह में एना हाथ दिलियो, कनि तोरा टच कर लियो एक बार। काका, की भला? आँय, कनिको कनिको डर बर नहि होइ छै तोरा? ए काका, हम कखनो ओकरा देह में एक बार हाथ देबै, टचो नहि करली। देखू देखू। अरे कथी ले लिया? कखनो एक बार ओकरा कपड़ा नहि छुलियो, तऽ केना ओकरा चल अभी हम सब खड़ा छे। कहियो हम कहियो एको बार हम एना करके ताकबो नहि करलियो ओकरा तरफ। गाँव के छोरी के दे। ई बेचे वाली के छेड़खानी करै छी तू सब। के तोर बहिन छौ गे, तोर बहिन छौ। हां, अरे बहिने होइ छै कि क्या होइ छै, तोरा आर के तऽ लाज शरम नहि होइ छै रे। गाँव लगा के मत डर बर नहि होइ छै तोरा? तो बेटी हेतो ना पुतहु हेतो जे हाँ, एना हल्ला काका। करे। काका, अरे ई सब छोरा कहाँ के से आबि दस गेलै? घंटा सारा दो कबाब में हड्डी आबि गेलै सबटा। देखै छी, हमर सामान दे दे, हम देखै छी, चलि बे। जायब। जा भाग, जा भाग। जा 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 जा, अरे ए, चल चल, जा सामान दे। जा जा जा, अरे भाग भाग भाग। काका, उठा दे। जा, उठा दे। ए काका के मार के गिरा दे, ए काका के मार के गिरा दे। जा जा जा। बेचारी पहिने ई कहाँ से आबि छोरा एहन लफुआ छै गाँव के जे एहन नाम बात बदल छै। जा व्यवस्था जा, तोरा रहतौ बहिन ने। सब बुझाइ ले ले, अरे अपना रे घर बहिन। भात खिया देबे, ले जा। हाँ। एहन बात जा, व्यवस्था जा, रहतौ जा, ने, जा, जा। तोरा सबके गाँव में। जींस पहन के आबे। अपना जींस पहिन के ना चुमुक चुमुक नाचै छै। छै। हम सब लफुआ केना देखाइ दै छियै? हमरा लफुआ छै सकल छै, लफुआ लागै छै तोरा। गाँव के छोरी के तऽ ई सब छोड़बे नहि करै। लड़की के टेंशन नहि देखै छै। हाय, लफुआ लफुआ से पहिले हम ई आदत रहतौ तऽ तोरा सबके गाँव में कोनो बिजनेस पानी करे की हेतौ, कोनो तरकारी बेचऽ नहीं हेतौ। चल चल जो चल ना पासे में छै बाजार, लौटे से लेबै सब चीज। हां, मार्केट से किने छै। तेज बनै छै लोग। ए, गाली सामान मत दियौ। सामान बेचे आयल कि अपन इज्जत बेचे आयल? जो, बार जो। बार हमसे सोच नहीं इज्जत खो करते देबो। इज्जत घर में बेच के रहो, बड़का अथी बने। बड़का छम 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 करे छै ओकरा एकरा सामने कहै छै जींस पैंट तोरा पहिन कऽ कथी ला हो अथी हो छौ रे तो बहिन छौ। बजर गिरौना तैने रे बहिन बहिन जो छै घर में की जाके होइ भात छै? खिया। बात की एहन जे चाल रहतो चलि जेबै एक दिन हाथी के गाड़ी हाँ हाँ चल जेबे हाथी में जाना तो जाना एगो पाँव तो कब्र में छो जो ना काला छोरा चलते एगो मुझे छौरी के देखले आबा से छेड़छाड़ शुरू कर देली काका तो के चलते काका, बहुत हौ, लोग ए छोरा यार के ना ओहन छौरी से अखन तक भेंट नहीं भले कहियो पल्ला जब दिन पर तो छौरी नहि। से यार के भेंट तोरा हो जेतै पता- ने, तब दिन देखा दो तो चल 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 तो निकल जा, जा, जा जा, जा बड़का आदत सुधार। समझावे वाला भए गेलै ए छोरा चल जा घूर के दबो अखनी। बड़का बुढ़वा आले समझाने हाँ। ये छोरी हो जो दोस्त हाँ। ये बहुत पचर पचर करे बड़ ये दिन ये छोरी के अपना लिपत में लिए पड़ते हाँ हाँ लेबै की तऽ। लेकिन दोस्त ये छोरी बहुत ये एकदम बड़ा कसम है साला ये सब आके सब दाल चूल्हा में दे सब हाँ देख लेलियै अहाँ सब गाँव घरमे एहन होइत रहै छै एहन एहन घटना। आदमी हाट बाजार जाइ छै तऽ सामान किछु कीन के लबै छै, लेकिन व्यवस्था गाँवमे जे घूम घूम के बेचै छी तऽ व्यवस्था अहीं सबके ने भेटैया, सर्विस अहीं सबके ने भेटैया। एहि लेल एहन छेड़खानी नहि करऽके चाही, ककरो इज्जत से नहि खेलऽके कोशिश करऽके चाही। एहि लेल अहाँके लेल बिजनेस लेके अगर घूम रहल यऽ तऽ अहाँके आसानी पड़ैया ने, बाजार हाट जाय नहि पड़ैया। आ ई हाल जे रहि गेल तऽ अहाँके गाँवमे ने कोनो सब्जी तरकारी बेचऽ नहि आयत। ई मालूम पड़त कि नीमक लाबऽ लए अहाँ सबके चौके चौराहा जाय पड़त, अहाँके घरमे कोइ गाँवमे कोनो उपाय नहि भेटत। एहि लेल अहाँ सबके कहै छी कि ई आदत छोड़ि दियौ, ककरो नहि छेड़ियौ। ककरो माय बहिन रहै छै, ककरो बेटिए रहै छै, जेहने अपन माय बहिन बेटी रहै छै तेहने सबके रहै छै। एहि लेल एहन नहि करऽके चाही।